खसते को भीड़ रहल दूध जे देलियै आ गेलियै हटिया से मारि एकदम जेना लगै छै तीमन तरकारी में सामान कोना गेलै लौकी वाली कनिया बाप की गे हाल बा? कतऽ ने दौड़ के तू चलि आबै छी गे कते मामू कपड़ा काम नहि भेटै छौ। कपड़ा तोरा की देबो झाड़ तू हमर मलकाइ छी हैं हम कथी सोर पड़ै छै कनिया के तऽ धराक सिनी चलि आबै छै भाग ने जा जकर काम रहै से टूटि की पड़तै छियै माँ है किछु गेलै मे देख सड़क पर छै मुँह आरमे लगबै वाला छै बहुते सामान छै साबुन ताबुन छै शैम्पू आर आनि देने छियै मुँहमे लगबै वाला आनि देने छियै सब किछु घरमे राखी ह जा नीकसँ राखऽ गऽ हेतै कोनो काम भेटबे ने करतै माल जाल मरै छै दुआरि पर घास भूसा नहि आनतै कुटी सानी नहि करतै अहिना थभकि गेलियै कथी थभकि गेलियै हँ ओने देखैत नीक लगैत रहैया कहिया ई जनमेनहर तऽ मरलो कतऽ गेलो आ नहि गेलो आ हमरा कपार माथा पर बोझ उठा कऽ राखि देलकै हरा शौखनी सौतीन के जनल को कहियो जिंदगी में अपन हेतै ई कहियो न होय वाला छै कुलक्षणी ए काने छी तोरा पर फांसी दै छौ फांसी दै छौ तोरा हैं? फांसी दै छौ कहिया ई हमरा केहन गेलै दुश्मन सब कहिया एकरा की करतै कहिया लए जेतै ओना लैयो ने जाइ छै कटियो फसियाइयो मरियो ने छै बियाहो दान ने कए दै छै ओना बुढ़बो ठेलबो ने कए दै छै बोझ राखना छै अंगनामे कोनो से सोर पाड़बी कि धप सीना इएह खसि पड़तै कोनो से किछु आनी नीक निकुत कथी भेलै कथी कहै छी छोड़ी की भेलो दाइ ले चुप ले ले चुप ले ले चुप ले की भेलो कथी कथी कहली एकरा कते ओकरा बात कहनी कहि देलियै किछो कथी नहि कहली कहलियै से? बाजार से आनलियै झोरा कहलियै राखिया तऽ नहि गेलै राखै लए ओहिठिना बैठ कऽ कानऽ लगलै ओते छोट ओते धिया पुता तऽ नहि छै ई। झोरा कभी राखै लए तोहर कहला नहि करती तऽ भाइये ने सकैया अरे अपन जनमल नहि छियो सौतीने के बेटी छियो तऽ एक रति मिला के राखबी तऽ नहि हेतौ तऽ ओकरा हम की करै छियै मारै छियै गारि पड़ै छियै कि खाय पियै लए अनबिनो करै छियै आप रहले ओकरा मारे वाला अखनी कनिए एते चटपटी ने एलियै तऽ ओकरे हाथ के देलियै पहिने तब कानै छै कथी से किया ने गेलियै हम की भेलो गे चटपटी देलको गे उठ ले उठ ले उठ चटपटी देलको गे कतऽ से कोनो चीज ना हाँ? ओकरे दै छियै नहि कथी भेलै की भेलै कथी भेलै मायके कखनो जखनी आब तखनी एहि छोड़ी के रे एक रति नहि छौ अपन बहिन तोहर ए छोड़ी आ के नहि छौ ओकर अपन कहनी बेटी। ने ई तेहन हेतौ ने ई ई ससुरा नहि बसतो बाबू केना के नहि बस नहीं बसतो सब अते दुलारू गोरा जे केना छै, सिखेबही। ई दुलारू केना ए। छै और कोई नहि रोबो हरदम हम अंगने में रहै हर छियै। वखत एकर मुंह देखैत रहै छौ लटकले रहै छौ हर वखत मुंह की सोचै छौ नहि सोचै छौ की करतौ नहि करतौ एकर पार नहि पाबै छियौ से केना के ले कही तऽ एकोटा फ्रेश मूड देखै तोहर छियै छी एकर? तोहर कनिया छौ तोहर माय छौ हम कहियो एकटा गारि पढ़ना हवे नहि हमर कनिया पढ़ना छी कहियो तऽ- कहना तो कुछो कहै नहि ने छै जे हमरा एकटा गारि पढ़ैया भाईजी की भाभी कोई एक रति फरहर से चौंगर से लोग बहिन के देखै छियै आसमान में सीढ़ी लगबै छै कोनो काम पठबै पठेबो करै छै तऽ कोनो काम सफल नहि होइ छै कहियो एकटा कामो करै छै रे कहियो करै छौ माय छियै ओ नहि कहतै काम नहि करै छै लऽ काम। ससुरा जेतै तऽ के ओकरा से अथी करतै नहि करै छै काम आँखि में पिपनिए पर लोर राखने रहै छौ के एकरा नौरी लगा के देबी चटपटी देलको गे अखनी कथी कहलको ले पूछी तखनी कथी कहलको कुछो न कहना ते ओहिना लो ढारना हेतै ओहिना हमरा लोग के कहियो कहबे ने केलकै माय कुछो ओकरा कुछो कहै छै चलो मुँह पलका जो ने काम करिया मुँह कथी लए निहारै छी जो ने गे जो ने एहिठाम से ले जो आप किछो कहतो तो तू हमरा कहिया हरदम सब कोई नहीं लगल रह रे एक रति नीक बोली भाषा कहबी बाबू। तऽ चारि गोड़ा में एक गोड़ा सुधरि जेतै रे हम है हम की सोचै छी आइ छै एहिठिना तऽ भौजाइ छै कए लेतै माय छै कए लेतै ससुराए जेतै साउस के ज्यादा कर काम करेला नहि नहि जेतै, जेतै वएह करेला करतै। तऽ करतै काम काज लए नहि कहतै माय काम काज लए कहना हेतै तऽ बैठ कऽ फेर वही भाषा में छै सब बात अखनी किछो ने कहलियै बाजार से तऽ जानिते छी दूध लए कऽ सब दिन भोरे जाइ छियै भोरे जाइ छै ए, दोसर के देखै छियै बहिन के सबेर गरे 4 बजे दूध ए, लए कऽ जवान नहान लोग जेतै दूध बेचै सही बाजार बात। में। आ जाइ छै। जाइ छियै ने सब सामान कीन कऽ आ लऽ ओहिना ये भी आ कहबी जे दै के हे गे या ना के दै के ओना हे जो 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 हे बता जो ए, ई तू कोन तऽ भाषा रहबे ने करै छै अंगना मे बुझबी बुझली ने बाप अगर छोड़ दे ए अखन बेटी छै नहि सकबै एकरा छोड़ दे बियाह तोहर कर बेटी हमरो के नहि ने अपना मानना छौ हमरो के निको बात कहै छौ तऽ तीत लगै छौ ने तऽ तू जान आ तोहर बेटी जान हम नहि जान बेटिए रह बेटिए रहतै कि बापे रहतै हमरा को कोनो ओहिमे तोरा वैल्यूए कतऽ जना लगे जे की जे की करबही आ नहि करबही था नहि भेटै छै मिला के राख ने ओहो कनी दिन एक साल 8 साल रहतै बियाह कए देबै चलि जाइत रहतै तोरो कपाल पर बैठे ले नहि आयल छै। किया धन वो हम तऽ कहै छियौ एबरिये कए ले। हँ जे झंझट हटि जेतै टेंशन। तऽ लगान वो कए देबै, चलि जेतै। हमरा झंझट हटि जेतै, तोरो आरके झंझट कपाल पर न रहो, तोरो आरके झंझट न कपाल केना पर रहो। बजै छै? ओकर केना मन छै बजै कि छै? नहि करबै 2 साल बियाह। कथी लए नहि करतै? तऽ नहि करतै तऽ ओ मानि ले काम ओकरा कुछो नहि ने कहलियै कि। किछो ने कहलियै। छोड़िए भोनिया भए गेल छै। भनिया इहो सब भनिया। दिमाग एकर चलैत रहै छै, केना ने केना केना ने केना सोचैत रहै छै। एकर माइंड खराब भए जेतै, कहियो पागल भए जेतै। ई झुटका बिछना फुरतै, पनिक बिछना फुरतै कुछ दिन। बाप के बोली सुनै छी केहन छै बाप? एते खाली दिमाग लगेलक है, काम करे काज के बैठल रहै छै, दिमाग लगबैत रहै छै, मुँह लटकेने रहै छै। हम आबै छियै ने अंगना घर, कोनो हंसी खुशी नहि रहै छै। कए दिना लौकी वाली हमरा कहै छै, ये दैया के अंजलि के की होइ छै, खाइ छै भने। कुछो जे भए गेलै, ई गुदुर गुदुर फुसुर फुसुर करती, सब प्राणी के अंगना से निकालि देबो से बुझलियै। रहना मुश्किल भए जेतौ से प्राणी के। देखिए देखिए ओकर आँखि देखी, देखी। अंगुरी देखी। अखनिये देखी की ओ किछो बजली आ कते मनमे पाप छै जे हमरे बेटी दा बजै छै। छोड़ दे, जे मन हेतै से करतै हमरा। ए छोड़ देबै कथी के? की छै मसोमात के अंगना घर छै रे? ओकरा तऽ चीर कऽ सुखै लए धए देबै आ छोड़ि देबै। छोड़े वाली नहि छियै हम बड़ी खराब छियै, ई नहि बुझो। अहाँ जानिते छी ने भौजी, हम अपन मायके एहने फटकारते फटकारते अपन मायके तऽ हम कते मानती। छोड़ि दियौ ने, हमरो आरके दूगो गोटा मानिते छी ने। अहाँके कथीके कमी यऽ? ओहिना छै, सत माय नहि छै, अपन माँ छै, अपना माँ जोकाइत मानैए। माय छियै, एक चमेटा मारबे करै छै तऽ की हेतै? बर्दाश्त करि लै सेहो मारलासँ एक थोपीसँ नहि किछो होइ छै। ताहि दुआरे अहाँ हमरा आरके तऽ नहि ने अहाँके किछो कहै छी, तऽ अहाँ कथी लए टेंशन लै छियै? माँ छियै, माँके बात सहिए कऽ रहू। मन्दिरके सुतमे आबै छी। रुकू ने बुच्ची, अहाँ नहि नहि हमर टेंशन गला सुखै छै, मम्मी से नहि मानि सकै छै तऽ हम अथी नहि जाबै। हेतै आनना छै, हम अहाँ लै सिकरी, अहाँ टेंशन नहि लिअ, हम घरसँ लए कऽ आबै छी। लेकिन माँके नहि देखऽ देब, नहि तऽ माँ देखै छियै ने केहन यऽ। देखियौ अंजलि, माँ नहि यऽ सिकरी। अहाँ कहलियै मोती, हम अहाँ लए सिकरी लेने एली चानीके। भौजी अहाँ कहलियै, हम कहलियै मोती, ई तऽ चानीके सिकरी भेलै। हँ तऽ ठीक छै, झाँपि कऽ नीकसँ पिन्हू ने, माँके नहि देखऽ देब। कुर्ती धरमे झाँपि कऽ राखब। हेतै, हम चिन्है छी। नहि तऽ माँ आयत तऽ बाजू नीक। गे कथी छै गे? मरे ई कतऽ से आनली गे? के देलकौ ई गे? हैं, की कहै छी जे हमरा माय नहि छियै? अपन माय सतमाय छियै, जानि कऽ सतमाइए छियै तऽ सब किछु खोलि लेबो। खोल कऽ, खोल कऽ अपना कपड़ा तोरा। हम सतमाय अपना माय बेटी नहि तऽ मानै छियै से हमरा माय नहि नहि मानै छै। ई केहन हरा शौख नहि छी? केहन कऽ कहै छै सतमाय छियै आ केहन के मौगी के आनि कऽ देलियै हम अपना पुतोहु के लौकी बाली के, तकरा से मांगि कऽ लए लेलकै कि छीन लेलकै। ढिठगैर कते छै, ढिठगैर जबत गैर छुछा नहि मुँह बाली मुँह तहन एको रत्ती मुँहमे मेचो पड़लै हँ जे केना के एहन गप बजै छियै? हम अपन माय नहि छियै, सत माय छियै, हमरा नहि मानै छै। नहि मानै छै तऽ सब किछु खोल, हमर नाक कानमे खोल, कपड़ा उतारि लेबो देह पर। हमरा के की कर सकतै? हैं, के की कर सकतै गे? जोरे छी तऽ हमे सब किछु हैं आ जुति भए जेतौ। भौजाइ देलको तोरा ई ठार मुर्गी ले गेलो, मुँहमे बजर खस पड़ल छै, बान मारि देलको मुँहमे। नहि बजै छी अखनी? हैं, कान कान कऽ सुनबै छी? कखनी कान कान कऽ हमरा देखबै छी? हैं, की कान कान कऽ सुनबै छी आ देखबै छी हमरा? हम एहन छियै? ए जमान भए गेली आ एको रत्ती बुद्धि ज्ञान नहि, एको रत्ती मुँहमे मेचो पड़ो, लाज शर्म हो। सतमे छै, हमरा नहि मानै छै, ई चीज नहि दै छै खाइ लए। मम्मी कथी ने हम करै छी? कथी ने हमरा पर लगल रहै छै हर वक्त? कथी ने मारै छै? हम कथी ने करै छी? कथी नहि करै छी? की करै छी तू? ए की करै छी कन्नी पदनी, की करै छी तू? हैं भौजी गला सुन दऽ तऽ भौजी देलकै एगो। कथी हे पुतहु छी तू, गलामे पिन्है छी? हैं, बियाह दान भेबे ने केलै, गलामे पिन्हऽ लगली? हैं, कोना गेला तू? हे लौकी वाली, है ए काम करे लिखा जब। हाँ, कोना गेला है? की भेलै माय? ए अपने मने मुँह फुरकी करे लगै छ अंगनामे? हैं, हम जे तोरा लाबि कऽ दै छियौ कोनो चीज तऽ केना कऽ छौड़ी के अंजलि के दए देलह तू? आब ओकरा देखलियै गर छुच्छे तऽ कहलियै लए लिअ, पिन्ह लिअ। गर छुच्छे रहे तकर जिम्मेवारी ठीका तू लेना छ कि हम लेना छियै ने ओकर? नहि तऽ एकर बेटी छै, इएह ने ठीका लेतै, हम थोड़े लेबै। तऽ फेर ओकरा तू कोनो चीज दै छ किया? हम लाबि कऽ तोरा दै छ, तू दए दै छ आन कोइ के? ओ अपन लोग छै, हमरा आने हम समझाना छियै अंगना घरमे आ कि ककरो कोनो चीज दै छ तऽ बगैर हमरा पूछि कऽ नहि ओकर बाप छै से तऽ हमरा डर से हर हर कापै छै हमरा पूछि कऽ कोनो काम करै छै आ तू कोन मालिक मलकाइन छियै हमर ए कोन गार्जन छोड़ि दियौ ने माँ ये गलती कथी रे फेर एहन गप छै छोड़ि दऽ छोड़े के नाम नहि लगो अपन घर जा काम करऽ हेतै हम जाइ छी मन पिता के राखि देलकै मन जरा के राखि देलकै कतौसँ खटल मरल आबै छै तऽ अंगनामे देखै छियै तऽ जीवन उड़ा के राखि दै छै की गमै छी सबके सिद्ध कए देबो हम।